जय हिंद फ्रेंड्स। आइ हम मैथिली पद भाग के चैप्टर नंबर 8 लऽ कऽ आबि गेलहुँ, जकर नाम अछि अहाँके वंदना। की नाम यऽ? वंदना। चैप्टर के नामे से स्पष्ट है, वंदना। वंदना केकर कयल गेल है, गुणगान केकर कयल गेल है, तऽ अपन मातृभूमि के, अपन मातृभूमि मिथिला के। मिथिला में केकर गुण गौरव कयल गेलखिन? सिया सन बेटी के, विद्यापति सन कवि के, और मिथिला भाषा रामायण के रचयिता चंदा झा जी के। एहि सबके गुणगान कयल गेल है वंदना में, वंदना कयल गेल है किनका द्वारा? एकर लेखक अछि अहाँके विद्यानाथ झा विदित। की नाम अछि लेखक के? विद्यानाथ झा विदित, जिनकर जन्म 5 जून 1942 ईस्वी के दरभंगा जिलाक मौहार गाम में भेलनि। ध्यान राखब सब गोटा, विद्यानाथ झा विदित जी के जन्म 5 जून 1942 ईस्वी के दरभंगा जिलाक, कोन जिलाक? दरभंगा जिलाक में मौहार गाम में। कोन गांव में भेलै? दरभंगा जिलाक मौहार गाम में भेलै। ई कते पढ़ल छथि कनि से सब गोटा जाने के प्रयास करू। मैथिली में एम ए कैलनि, मास्टर ऑफ आर्ट्स, बी ए के बाद एम ए होइए, ताहि दुआरे मैथिली में ई एम ए कैलनि। तकर बाद ई पी एच डी सेहो कैलनि, मैथिली में पी एच डी कैलनि, डॉक्टर ऑफ फिलोसफी। एगो कॉलेज है संतकाल परगना कॉलेज, कॉलेज के नाम है संतकाल परगना कॉलेज, दुमका में। कौन जगह है? दुमका में, दरभंगा जिला में एक जगह है दुमका, वही दुमका में वो कॉलेज है संतकाल परगना कॉलेज दुमका में। में मैथिली प्राध्यापक पद पर रहले, मैथिली के टीचर रहली ओहिमे, और बाद में वो अपना विभाग के अध्यक्ष भेला। मैथिली प्राध्यापक और विभाग के अध्यक्ष बनला। बाद में वही कॉलेज के ई प्राचार्य पद पर गेली। प्राचार्य जकरा प्रिंसिपल कहल जाइत अछि, की कहल जाइत अछि? प्रिंसिपल। प्राचार्य पद पर कार्य करैत सेवानिवृत्त भऽ गेला, मतलब प्राचार्य पद पर प्रिंसिपल बनि कऽ तकर बाद ई रिटायरमेंट लऽ लेलक। हिनकर जब रिटायरमेंट भऽ गेलै तऽ रिटायरमेंट भऽ गेलाके बाद ई अपन मैथिलीमे लेखन एकदम शुरू कऽ देलकै। जते हिनकर आयु बढ़े, जते एज बढ़े, ओते आओर ज्यादा लिखऽके गतिके तेज कऽ देलखिन। कि लेखनमे गतिके कम नहि केलखिन, लेखनमे जते आयुके संग संग आयु जते बढ़ैत गेलै ओते लेखन गति तेज कऽ देलखिन। ई बहुते विधामे लिखै छथि। कोन कोन में? कविता में लिखे छथि, कथा लिखे छथि, उपन्यास, निबंध, समीक्षा, ई सब विधा में सबटा में लिखऽ के ई प्रयास करैत रहू। लिखने अछि अहाँके लगभग 20 टा हिनक पोथी प्रकाशित छनि। कए गो पोथी प्रकाशित है? 20 टा, लगभग 20 टा पोथी प्रकाशित छनि हिनकर। मैथिली ओ संताली, मैथिली ओ संताली नाम के एगो रचना कयने अछि, ओ अहाँके ज्यादा महत्वपूर्ण हिनकर एगो पोथी अछि, बहुत अवदान अछि, है ना, महत्वपूर्ण अवदान अछि। और साहित्य अकादमी दिल्ली में ई प्रतिनिधि छथि, कथी के? मैथिली के। साहित्य अकादमी दिल्ली में मैथिलीक प्रतिनिधि पद पर कार्यरत सेहो छथि। ई अछि अहाँके वंदना के जे लेखक विद्यानाथ झा विधि, हुनकर कुछ चर्चा विशेष। वंदना में अहाँ सब गोटा के हम पहले बताइए देलहुँ जे एहिमे चर्चा माता जानकी के, राजा जनक के, संत मुनि, ऋषि, स्मृति, वेद, पुराण, एहि सबके रचना, एहि सबके वंदना कयल गेल है अपना मातृभूमि मिथिला में। जे कहल जाइत अछि कि सुग्गा पढ़ै छल वेद पुराण, एहि जगह है ना, माटि स्मृति सब कथू के याद रखैत जे चैप्टर के अपना मातृभूमि के वंदना कयल गेल है, गुणगान कयल गेल है, गुणगान कयल गेल है। तब आप सब चैप्टर में। हाँ, तो आब हम आबि गेलहुँ चैप्टर पर। चैप्टर के आप जाने के प्रयास करब भावार्थ सहित, है ना। करल हित हित बलिदान होयबासँ समुज्ज्वल कर्म के आ मातृभूमिक वंदनासँ श्रेष्ठ पावन धर्म के। तऽ अहाँ सब गोटा जनै छी कि ई जे पंक्ति जे अपना सब पढ़ि रहल छी ई विद्यानाथ झा विदित के द्वारा लिखल पंक्ति अछि, है ना। ताहिमे ई की कहऽ चाहि रहल छथि कवि, से जानैके प्रयास करू। तऽ एहिमे कवि कहऽ चाहैत छथि कि हित, अपन हितक बलिदान करब सबसँ उज्ज्वल कर्म थिक। अपन हितक जे बलिदान करब ई सबसँ उज्ज्वल कर्म थिक आ अपन मातृक भूमिक वन्दना पवित्र थिक, पवित्र धर्म है ना। कि मातृभूमि, जे भूमि पर अहाँ जन्म लेलहुँ ओ मातृभूमि होइ छै, है ना। तऽ ओहिके जे वन्दना करब, ओहिके बारेमे गुणगान करब, तऽ ओ एगो धर्मे छै, है ना, पवित्र धर्म मानल जाइ है। कारण की छै कि हम ओहि धरतीक पुत्र छी जे आदिकालसँ गौरवान्वित अछि। अहाँके पता है जे मिथिला धरती आदिकालसँ गौरवान्वित अछि, आइके धरती नहि, मिथिला बहुत पुराना धरती है। मिथिलाके वर्णन वेद पुराण सब जगह देल गेल यऽ, एना नहि जे मिथिला या 200 साल 50 सालके है या 100 सालके है। मिथिलाके बहुत महिमा छै आ बहुत आदिए कालसँ छै मिथिला, आदिए कालसँ। अगला लाइन कहि रहल है, जाहि धरती पर जनक केर दीप्त ज्ञान विवेक याग बलक के अमित तेजक भेल हो अभिषेक। की कहि रहल छथि कवि कि एहि धरती पर जनक विदेह, अहाँ सब गोटा जनै छी जनक जी के छथि, माता सीता जी के पिताजी। तऽ इएह कहि रहल कि एहि धरती पर जनक विदेह दीप्त ज्ञानी जगत गुरु भेल छथि। मतलब जनक जी बहुत बड़का ज्ञानी पुरुष छल। याज्ञवल्क्य, याग बल बलक्यक अपार तेजसँ, मतलब एते ओ भक्ति भावना आओर तपस्यामे छथि जे ओ अपना एगो तेजसँ दैदीप्यमान छथि। की छथि? दैदीप्यमान छथि अछि। अगला कहि रहल छथि कि जाहि ठामक माटि श्रुतिमय, पानि स्मृतिमय रहल हो, वायु केर सिंह की ऋचामय घर आंगनमे बहल हो। कहि रहल छथि कि जाहिठाम माटि श्रुति, माटि मत श्रुति मतलब माटिओ सुनै छै, छै ने, आ पानि स्मृति आ हवा वेदक ऋचा प्रसारित करैत अछि। माटिमे सुनऽके क्षमता, पानिमे याद राखऽके क्षमता, वायु की करै रहै कि वेदके ऋचा प्रसारित करैत अछि। ओतय अयाचीक दुइभ घासक आसन मृग चर्मसँ बेसी सिद्धिदायक अछि, है ने। ओहि जगह जे की है कि अयाचीक दुइभ घासक आसन मृग चर्मसँ बेसी सिद्धिदायक अछि। आगाँ कहि रहल छथि कि ताहि भूमिक अर्चनासँ श्रेष्ठ दोसर धर्म की अछि, आ धर्म की अछि अयाचिक दुइभ आसनसँ विमल मृग। आब कहि रहल है खेतमे उपजल जतऽ श्री स्वयं धी बनि जानकी। श्री या लक्ष्मी जी के कहल गेल छै स्वयं धी बनि जानकी। धी मतलब बेटी, सब गोटा जनै छी, जानकी मतलब जगत जननी माँ सीता। जाहि ठाम कुलवधू बनि पूजिता छथि भारती, जाहि भूमिक कविक अपरूप कंठमे कोकिल बसल हो, कोकिल मतलब कहल जाय कोयल, आ जाहि भूमिक शैव कविसँ गेल रामायण रचल हो। अहाँ सब गोटाके हम पहिल सेकेंड चैप्टरमे, दूसरा चैप्टरमे बतेने रहौ, दोसर चैप्टरमे, कि मिथिला भाषा रामायणके रचना मैथिलीमे सबसँ पहिले रामायणक रचना चन्दा झा जी कयने छथि। सब गोटाके हम बतौने छी दोसर चैप्टरमे। तऽ कहि रहल छै कि जतऽ खेतमे स्वयं लक्ष्मी जी विराजमान छथि ओ जनक पुत्री जानकी कहौलनि। सब गोटा जनै छी एहि जे माता जानकी, माता जानकीके जन्म एगो खेतसँ भेल है, है ने। एहिपर हम कहियो अहाँ सबके विस्तारसँ चर्चा कऽ कऽ बता देब कि जतऽ खेतमे स्वयं लक्ष्मी जी विराजमान छथि ओ जनक पुत्री जानकी कहौलनि, जाहिठाम पुतोहु बनि भारती एखनो पूजिता छथि, है ने। जतक कविक कंठमे कोकिलक वास अछि। सबगोटा जनै छियै किनका कहल जाइत अछि, बाबा विद्यापतिके, जे अहाँके हम पहिला चैप्टरमे बतौने रहौं पदभागमे। याद करू सबगोटा, याद राखू। जतऽ कवि कंठमे कोकिलक कोकिलक बस बैस आ आ बैस बास अछि आ शैवो मतलब शिव भक्त रामायण रचलनि। के है शिव भक्त यौ? चंदा झा जी रामायण रचलनि ने। सब गोटा ध्यान राखू। ताहि भूमिक चित्रे यंत्र सदृश अछि। एहि भूमिके जे चित्रे की छथि सदृश अछि, है ने? ओहि दुआरे कवि कहि रहल छथि कि अपना मातृभाषाके गुणगान करू, मातृभूमिके गुणगान करू। ताहि भूमिक चित्रसँ बढ़ि आ दोसर यंत्र की, साधनामय भूमिसँ बढ़ि साधना केर मंत्र की, है ने? ताहि भूमि पर चित्र कथी छथि कि सदृश अछि, है ने? आगाँ करल जाहि भूमिक भैरवी केर कर सुशोभित कर सुशोभित खंग हो आ शिव जकर चाकर स्वयं ओ भूमि सरपहुँ स्वर्ग हो। मोक्षमय स्मृति मोक्षमय स्मृति अतीकक बा अतीतक बाल बोधक ठोर पर हो आ ताहि भूमिक चरण भावी किए ने प्रगतिक छोर पर हो। मातृभूमिक माटिसँ बढ़ि श्रेष्ठ आर दुलार की आ जन्मभूमि निमित्त शीशक दानसँ दानसँ लघुवार की। कहल छै कि एहि भूमिक पालिकाक हाथेमे तलवार छनि। स्वयं शिव जतऽ चाकरी कयलनि। सब गोटाके हम बतौने छी कि भगवान भोले बाबा पहिला चैप्टरमे कि भगवान भोले बाबा पता होत अहाँ सब गोटाके कि भगवान भोले बाबा विद्यापतिके यहाँ चाकर बनि कऽ अयला, है ने? तऽ वएह कहलियै कि स्वयं शिव जतऽ चाकरी कयलनि ओ भूमि तऽ स्वर्गोसँ बढ़ि कऽ छै, बढ़ि कऽ छै ने? सब गोटाके पता है। बताउ जे भगवान शिव स्वयं आबि गेलै ओ धरती स्वर्गसँ बढ़ि कऽ भऽ गेलै ने? आ बताउ ओहो चाकर बनि कऽ जकरा नौकर कहै छियै, भगवान जी एते दयालु छथि कि अपना भक्तके नौकरी करऽ लगलै। बताउ मोक्षदायक स्मृति जतऽ बच्चा बच्चा बजैत अछि, मोक्षदायक स्मृति जे यऽ बच्चा बच्चाके ठोर पर यऽ, है ने? कि मोक्ष केना मिले। ताहि भूमिक की विकासके रोकि सकैत अछि? एहि भूमिके विकाससँ के रोकि सकैए? वृद्धि विकाससँ एहन मातृभूमिक माटिसँ बढ़ि आओर दुलार की भऽ सकैए, है ने? कि एहन जे मातृभूमि है एहिके आओर दुलारसँ एहिसँ बेसी दुलार की भऽ सकैए यौ? एहि पर अपन मस्तक की कटा देब एकटा छोटे दान कहावत, है ने? जन्मभूमि साँस दानसँ लघुआर की, ताहि दुआरे कि अपन एहि मस्तकी कटा देब एकटा छोटे दान कहावत, है ने? कवि अपना माध्यमसँ इएह चीज कहऽ चाहै छथि। अहाँ सब गोटाके यदि कोनो ई चैप्टरके भावार्थ समझऽमे कोनो दिक्कत हुए तऽ अहाँ सब जरूर बताबऽके प्रयास करब। आओर एहिमे किछु आगाँ क्वेश्चन आंसर है जाहिके हमसब नया वीडियोमे अहाँ सबके बताबऽके प्रयास करब। देखियौ इएह किछु क्वेश्चन अछि, है ने? अहाँ सब बनाबऽके प्रयास करियौ। यदि अहाँ सबके कोनो समझऽमे कोनो दिक्कत यऽ तऽ अहाँ सब जरूर हमरा बताबऽके प्रयास करब।